गेलहुँ। कहलहुँ भनसा हमरा बुते नहि हैत कयल। आब हम भनसा करब कि ईटा भट्ठा जायब कि होटल देखै लए जायब, की करबै? सब तोरे वजह से भए रहल छै। बोलि करि के अहीं मारि पीट के भगा देलियै। तऽ हम जाइ छी एकटा काम करै वाला खोजि के आनै छी, हेतै ने? अच्छा हेतै। आ तकर बाद मे देखबै और लेबर सबके तऽ व्यवस्था कए लेबै। ठीक छै, देखै छियै ककरा लए कऽ आबै छै। अरे अपना के तोरा जे छै ने, पहिले चाय दोकान में काम करैत रही, बहुत ना सब भागि गेली। नहीं छियै हम, चिन्है नहीं छी तू। हमर भाय हेतै रू, हमहूँ कनिए टा में घर से भागि गेल रहियै। आ सुन ने, कहै छियौ, हमर मालिक के बड़का टा ईटा भट्टा छै, बड़का किराना दोकान छै, होटल छै, ताहिके बाद में मिल छै। सुन ने, कहै छी, हमर मालिक इतना काम करबी ना तऽ तोरा जे काम इच्छा हेतौ से करी हो। अरे चुप न, पहिले ओहिठिना काम करबी ना, कनी मनी काम कर दिए, तोरा पढ़ाई लिखाई के पूरा जिम्मेवारी हमर मालिक लए लेतौ। ठीक छै, तोहर पापा से भेंट कए लेबै हम, बुझली? ताबे तू काम कर, तोरा पढ़ाई लिखा देबो पक्का। हाँ, ले चल मालिक ला। मालिक यो, ये मालिक है, एकटा बौआ ई करैत रहे की मालिक से बोल की ना? हाँ हाँ, नहीं नहीं। संस्कार बढ़िया सिखेलको कि ना? कोन कब कर जेब डगला? अब एना है छै, आब गरीब आदमी छै, नहीं बुझै छै ओते। तू चुप ना। हाँ, हां हां, निके रह, निके रह। कहलू कि एकरा पुछलिए हम, एकरा घर में माय छै, बाबू छै, एकटा एकर दीदी छै। तऽ हमर विचार से से ओकर माइयो के एकर बाबुओ के बोला लै छियै। एकर माय भनसा करतै, बुझलियै? आ ओकर दीदी जे छै एने ओने लत्ता कपड़ा खींच लेतै आ बाबू के राखि देबै ईटा भट्टा। अति हेतै ने बढ़िया की रे बौआ, हेतौ? की नाम छै तोहर पापा के? सुभाष बिरपुरिया। घर कतऽ छौ? घर बिंदखलपुर। बिंदखलपुर। सुभाष बिपुरिया के नाम भेलै रे? सुनल छी कहियो? हाँ हाँ, नाम है छै, बिंदखलपुर घर छै। आ नहीं पानी मुंह नहीं लगाबी, बुझली? हम आबै छी मालिक के, एकर बाबू के लए कऽ ले चलू। आ कहलिए हम गोर लागै छी अंकल। हमर बड़का ईटा भट्ठा के मालिक के मुंशी के हम। ये की जाने, देखी ना मन मन के छौ, देखी। ओहिठिना एकटा हमरा बौआ भेटलै, बौआ भेटलै जीवेंद्र। कहलकै हमर माय बाप के खबर कर दिए, तऽ कहलिए से चल चल, ओहिठिना भेंट कए लिअ। भागि गेल छै ने, तऽ हम अपन मालिक एहिठिना नौकरी राखने छियै, पढ़ाई लिखाई के सब जिम्मेवारी लए लै छियै। नहि, वही ठिना रहतै। हमर मालिक कहलकै से अहूँ आरके चलू। कहलकै जे हमर माय बाप बड़ गरीब छै, नहि पढ़ाबै छै। तऽ हम कहलियै तोरा पढ़ा लिखा देबू, तऽ ओहिठिना हमर मालिक लए रहब। हमर मलिकान भागि गेल छै, नहि रह, तऽ खाना बनबै वाला नहि छै, तऽ अहाँ खाना बना देबै आ दैया ओहिठिना लत्ता कपड़ा एने ओने करतै, दैयो पढ़ि लेतै। सुनो, आब हमर मालिक साहब के बुझबै तब ने, ओना तऽ नहि जा सकब। मालिक कतऽ यऽ? आब भागि गेल छै, कोने के। भागि गेल यऽ? ओ भागि गेल। अच्छा ठीके छै, तब अहाँ चलू ने, मालिक के खबर कए देबै। नहीं मारते, हम समझा देबै। अरे नहीं मारते, कहते समझाबी ने तनी। अरे हम के ने तोरा पढ़ाई लिखाई खर्चा हम जिम्मेवारी ला लै छियौ, लत्ता कपड़ा सब चीज, तऽ कथी ले मारते? तोरा के गरीब छी, पढ़ाई लिखाई पढ़बी लिखी तू? अच्छा चल, पढ़ा देबो। बाबू नहि ने पढ़ा दै छै, चल चल। हेतै हेतै हेतै। जब जाइ छै तऽ गेले रही। काम बंद भए जाओ तऽ भए जाओ, लेकिन अपन सुर नहि छोड़े। बाबू हाँ हमरा ओ भट्ठा के हिसाब किताब करैत करैत हम थाकि गेलियो। आ मुंशिया दे खाली नेतागिरी करने पड़ै छै, हम नहि करबो। नेतागिरी करै छै? हाँ। तू नहि करबी? हम नहि करबो। तू नहि करबी, के करतै रे? मुंशिया करै करै छौ। या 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 या। मुंशिया गेल छै ककरा लाबै लए मालूम नहि छौ? ओकरा सबटा वर्कर सबके लाबै लए गेल छै। ए मालिक, हाँ हाँ हैया एलै। ई बौआ के दीदी छियै आ ई ओकर माय छियै। अच्छा अच्छा, ई ओकर दीदी, ई ओकर माय। अच्छा अच्छा, मालिक छियै। आ निकल आउ, निकल आउ। अहिया एकर बेटा। रे ई तोहर बहिन छै रे, ई तोहर माय छौ, आ बाबू कतऽ छै रे? भागि गेल छै। हट हट हट। हट हट हट। अहाँ हमरा मालिक के ओना नहि बाजि सकू। हम समझा दै छियै तऽ ई भनसा करतै, ई लत्ता कपड़ा करतै आ बौआ के पढ़तै लिखतै ना, तऽ एकरा बौआ के संग लगा दै छियै छोटका मालिक से। कान खोल के सुन ले, ई जे छै घर के सबटा काम काज करते, ई कपड़ा लत्ता खींचते, और ई बौआ जे छै ई हमरा बौआ के साथ में रहते। नहीं नहीं, चुप जा। अहाँ हम समझा दै छियै।